मालैया गे ई बिहल की छब गे। हो हो, ले दोस्त जान मालैया गे ई बिहल की छब गे। पोखल में डूब मैल जोना की छौली कुमल की छब गे। पोखल में डूब मैल जोना की छौली कुमल की छब गे। ले दोस्त, ए दोस्त, ए माला जने छुन की दोस्त? खाले एक जुन खैनियो त खाले। खैनी नहीं छो दोस्त, अथी छो सिगरेट। अले छिकले त पीबे कलबे, खैनियो है हमला पास नहीं। लगा ले दोस्त। ले छिकले धले बे, हम खैनी चुनबै छे तू छिकले धला की मजा आबि जेते दोस्त। हाँ दोस्त। बकली चलबे में लेकिन जे बात है मन बद लागे हमला। मन तो लागे छो दोस्त। एते पालियो में नहीं मन लागे तेते हमला बकली चलबे में मन लागे। कहाँ गेली ले हाल हा दोस्त लो दोस्त। दोस्त? हाँ दोस्त। ट्यूशन नहीं जबी पढ़े ले? दू यार ट्यूशन की जेबे, मैडमो एते तब न जेबही। हाँ मैडम आयल हेतै, टाइम भऽ गेलो दोस्त। ए मैडम एते तऽ इएह लोड छै जेते। इएह रोड देने जाइ छै। तऽ तोला के बुझाइ छौ तब ने हम एहि बान्ह कात में छियै हम बैठल। मैडम देखतो तऽ मारतो न। ए मैडम के तोला पता नहीं हो मैडम के अनसन छै। हाँ ये तऽ छै दू। एकदम फिल्मी हीरोइन जकाँ लागे है कन मैडम। मजा आबि जाय हो मैडम साथे पढ़े में। हे बुलबा माछ तऽ नंग लगा देने चलो बाबू अपना सबके टीचर तऽ एको लत्ती मन नहीं लागे छला, खाली आलम बेचा काने पकड़ के ऐंठ दै छलहुँ। लेकिन जहिया छै फिल्मी मैडम नंग ढला देलकै तहिया छै तऽ एकदम पढ़ै में कम मन आ मैडम साथे हाँ ई कले में बड मन लागे। लाइन मारे में बड मन लागे। हाँ दोस्त तू चौंसठ छै एकदम। भाई अपने 2 फूक पी लेली, हमरा एको फूक नहीं देले अखन तक। ले दोस्त बुझी ले छाला ले, एना में तू आगो लगा देबी हमलो सबके दे जला देबे। अब लागि गेलै तऽ की करबी तू? बस छाला नहीं तऽ देखी तऽ कते धंधला भऽ गेल छलै, हम ध्यान नहीं देलियो तें ना, नहीं तऽ आइ तऽ तू हमलो जला दैते। आ ले ले खनी को ला छिकले ला। हमरा लागै छौ दोस्त कोइ देख जेतौ तऽ मैडम के कहि देतौ। मन तो होइत रहो कि मैडमो नंग छिकलेट पिए, लेकिन कनी हम मैडम के पतबै ला चाहै छियै ताहि दुआरे हम छिकलेट नहि ओकरा लग पिए छियै, बुझली? तहन तऽ अपना ले गिफ्ट लऽ जाय पड़तौ दोस्त। ए चला रे तऽ पाइ रहतै तहन ने, बाबू के कुलता में छै रुपैआ, चलेबै पंचैया तकर बाद ओकरा गिफ्ट देबै ना। पहिले प्याल के पुला आगा बढ़ै दी, हाँ। जब पुला छेत भऽ जेतै, हाँ। तकर बाद ओकरा गिफ्ट देबै बड़का टा। तू पहिले मजा लेबी तऽ हम लेबै दोस्त। छाल नहीं तऽ तोरा भौजी लगतौ तऽ। भौजी लगतै की? भौजी जे तऽ मजाक नहि कऽ सकै छै। अरे मजाक कऽ लिहे, जब बियाह भऽ जेतौ हमरा मैडम साथे, हाँ। तऽ मजाक कऽ सकै छै, लेकिन अखन नहि। तऽ आधा हिस्सा हेतौ दोस्त। छाल आने तऽ मालबो तऽ भौजी लगतै तऽ आधा नहि हेतौ। मालबो की भौजी लगतै तऽ एहिके मतलब की आधा हिस्सा लऽ लेबै। तोर की दोस्त? जखन कोनो ते मजाक बाप, कोनो बाप के जमीन है जे ओहिमे छै आधा आधी हिस्सा लेबै। ए, जखन ते भौजी लागै छै तखन ते भौजी में आधा होइ छै। ओ my God, कितना देर हो गया मुझे। स्टूडेंट सब खोजते होंगे कि मैडम जी कब आएगी, कब आएगी मुझे पढ़ाने के लिए, लेकिन मुझे कि लेट हो गया। क्या करूँ, फिर भी जाती जल्दी जल्दी, कुछ बोलेंगे तो उनको समझा दूंगी मैं। वैसे भी बच्चे लोग मुझसे प्यार बहुत करते हैं, जो कहती हूँ वही बात मानते हैं, जो कहती हूँ वही बात मानता है, बहुत मानते हैं मुझे बच्चे। अरे देखा हूँ पहली बार हाथी पर चित्ती छबाल, तीन तना तीन तना तन तीन तना तन तीन। अरे देखा हूँ पहली बार हाथी पर चित्ती छबाल, तीन तना तन तीन तना तन तीन तना तन तीन। अरे तुली मैडम, मैडम क्या बात ले देखिलो मैडम लो आई तो एकदम चुंदल वाला कपड़ा पहनले देखने डिजाइन गाल। मैडम तो चूना कते लाल और मारते। चूना लाल दोनों यही हैं। ए, हाँ, मैडम। मैडम प्रणाम। मैडम प्रणाम मैडम। अच्छा ठीक है ठीक है ठीक है, क्या करो तुम लोग यहाँ पे दिन भर बकरिए चराना है, पढ़ना नहीं है क्या? तोली बहिनी मैडम। मैडम ताई। अरे गजब हाँ, कपड़ा तो पहने एकदम मैडम। मूछा कातल वाला पेन पहनने छिए। क्या कर रहे हो तुम लोग, क्या कर रहे हो? हाँ मूसा काटल नहीं, ये फैशन है। पहचान? हाँ। तोली बहिनी, ई कोन पहचान ले लो? मैडम हम सब ना पहनेंगे तो बाजिएगा आप मैडम। हाँ, हाँ, हाँ। ए? होता है, अपना स्टाइल होता है। मेरा स्टाइल ऐसा ही है। और क्या? तो मैडम ओ सही है पढ़ाइएगा मैडम। तो क्या स्टाइल वाला करूं? मैडम। साड़ी पहनकर पढ़ाऊं, अच्छा लगेगा? नहीं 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 मैडम, अहाँ तऽ एहनो कपड़ा में रहै छियै तऽ नीके लागै छै। केहनो कपड़ा पहिर लै छियै तऽ अहाँ एकदम फिट लागैत रहै छी। ठीक है। हाँ। और तुम लोग को पढ़ना है कि दिन भर बकरी चराना है? अरे पढ़ना है ना। पढ़ना है ना? हाँ। तो घर चलो, मैं तुम्हारे घर से घूर के आए, घर पे तुम लोग थे ही नहीं। ओ घरो पर हम इंतजार करे चलिए कि एहि दऽ के जेतै मैडम तऽ हमरा तोकतै, हमहूँ देखबै तऽ डोल के चलि जेबै, लेकिन अहाँ नहि भेटलियै हमरा। मैं तुम्हारे घर पे गई थी। चलो, अब पढ़ाना है। ले जुना ला ले, जल्दी चल, बकरी छोड़ दी, चल। क्या चल। करें, मुझे बकरी में क्यों बांध रहे हो? खोलो। मैडम। उठा दो, उठा दो प्यार, अब क्या फंस गया? मैडम, ओलिया के, ओलिया के। छोड़ो ना, क्या कर रहे हो? जूता में फंसा। क्या करते हो, क्या करते हो? यही लोग तुम लोग करते हो, दिन भर बकरी चराते हो। हम जो पढ़ाते उसको क्या करते हो? उसको याद करना चाहिए, ध्यान देना चाहिए पढ़ाई पे, तब न जाकर आगे बढ़ोगे। चलो घर। अरे चौथा ध्यान है मैडम, चौथा ध्यान है। कैसे कैसे करके मैं आई यहाँ पे, बच बच के मैं तो गिरिए जाती। हील वाला जूता नहीं है, इस पे तो मैं गिरिए जाऊंगी। अरे गिरती है यहाँ, एको बेल आवाज मार देती है कि यहाँ के हम नीचा तक नहीं भीले देती। अच्छा जब फटाक से उठा लेती है। एक नहीं ले दोस्त, एक वो पिता का हो नहीं है, मुझे उठा लोगे? उठा लेंगे हाँ मैडम। तो। वो तो दो करा है ना मैडम, दोनों तरफ से टांग धरेंगे तो उठा उठ जाएगा। हाँ। चलो, टांग धरते हो। अरे तोरी ये बड़ मन लागे मैडम अहाँ जाते घूमे में। अकेले हम जे माल जाल में जे है नंगो संगो भ जाइ छी। आँय भिनसरे उठि कऽ माल जाल के सानी पानी गोबर करसी सबटा उठा कऽ फेकै छी का। आँय खेत रे पथार रे सबटा काज अकेले करै छी। आ ओहि छाड़ा के जे है कहलियै छल कि भूसा जाकऽ ढो दिहे, आ से भूसा नहि ढोलक हन। आ कतऽ फिरा रहै कतऽ गेल से नहि जानि। आइ आइ देखबै आइ हम तब चरसा आइ फाड़ि देबै चरसा। एकटा बात के जे कान नहि धरै है, एकटा बात के कान नहि धरै है का। ऐं कहै छी के जो बौआ पश्चिम तऽ चलि जाइए पूरब, अखने से छटल आ बाप के ठकतै, बाप के ठकतै। या तुरते हम अंगना जा रहलियै हन, ओहि अंगना में देखबै जे एलै हन कि नहि एलै हन, आ तकर बाद खोजबै पूरा गाँव में, आ जतऽ मिलतै तऽ पहिले ओकरा दुनू टंगरी के जे तोड़ि कऽ बैठा देबै। सरबा सी नंबर के हरामी भऽ गेल, सी नंबर के हरामी। जा रहल हैं पहिले घर, आ तब देखबै घर पर है कि नहि, आ नहि जे होतै तकर बाद हम ओकरा खोजबै चारू कत्ता। ये लो झूनालाल, 18 कन का पहरा दे दी जाए, इसको लिखो ठीक है, सीखो। ठीक है मैडम। ठीक है ना? हाँ मैडम। याद करना पूरा के पूरा। ठीक है मैडम, भूल याद मत करेंगे। जाना ध्यान से। झूनालाल, हाँ तुमको मैडम। जो दी थी 16 कन का पहाड़ा, वो याद किया है कि नहीं? याद किया हूँ ना। तो चलो सुनाओ। सुना दूं? हाँ सुना, जल्दी से सुनाओ। जान मालैया गे ओ बेहल की छब गे। क्या? अहे, जान मालैया गे ओ बेहल की छब गे, आ पोखल में दुइब मैल जोना छौली कुमल की छब गे, पोखल में दुइब मैल जोना की छौली कुमल की अरे। छब गे। चट्टा पगला कहीं के, तुमको पढ़ने के लिए बोली हूँ, गाना गाने के लिए नहीं। समझ में नहीं आता है, मैं पढ़ाने पे ध्यान दे रही हूँ, तुम गाने पे ध्यान दे रहे हो, क्या करोगे तुम? मैडम कहाँ से याद रहेगा, भर दिन बकरी देखो। चलाते हैं तो कहाँ से याद रहेगा? भर दिन बकरी चराते हो? हाँ तो। अरे बकरी चराते हो मतलब क्या? मेरे पास जो पढ़ते हो वही पढ़ के रह जाते हो, उसके बाद कभी नहीं बैठते कॉपी किताब लेकर। कभी नहीं मैडम, कभी बैठे नहीं रहो। बैठते हैं। तुम्हारा पापा जो नाम लिखा है मेरे पास, मुझे पढ़ाने के लिए कहा है, तो मैं पढ़ाऊंगी ना, तुमको भी ध्यान देना पड़ेगा दोनों भाइयों को पढ़ने लिखने पे, तब तो जाके आगे बढ़ोगे। पप्पा भेजता है बकरी चराने के लिए। पप्पा हाँ। भेजता बकरी चराने के लिए? हाँ मैडम, कैसे बाप है? कखनो कहता नहीं कि पढ़े ला जो, एको बेल नहीं कहता है, खाली कहता है कि जो बकरी खोल दी, फिर तकर बाद बकरी चला के आबै छियै। Oh आ घर में कनी आब पले के टाइम भेलै तऽ पले टाइम में कहते गाय के छानी लगा दी गन, धुआं लगा दी गन, गल के गाय, काम कऽ दी, गाछ काटि दी कुत्ती। कैसे गार्जियन है, कैसे गार्जियन, जो कि उनको ध्यान होना चाहिए कि मेरा बच्चा पढ़ रहा है कि नहीं, क्या कर रहा है नहीं कर रहा है, उसको पढ़ाने पर ध्यान होना चाहिए, वो सब छोड़ के ये घर के काम करवा रहा क्या है। मैडम याद नहीं होता है मैडम, इसलिए तुम लोगों को याद नहीं होता है। नहीं मैडम। देखो हाँ, मैडम। पापा कितना कुछ भी कहे, लेकिन तुम लोग पढ़ने पर ध्यान दो, पढ़ने पर ध्यान दो, अगर पढ़ोगे नहीं तो आगे कैसे बढ़ोगे? तो टाइम मैडम कहाँ बचता है मैडम? अरे टाइम देगा तब ना पापा, देबे नहीं करता है, खाली कहता है कि ई काम करो वो काम करो, कखनो बचते हैं मैडम। तो अल्हा देता है कामे में पलने के लिए एको बेर कबो निकलता है नहीं पलने देता है। कैसा गार्जियन है, कैसा और नहीं गार्जियन। कलते हैं तो मालता लाता है। माता भी ये काम नहीं करते घर के तो। हाँ, मालता नहीं है तो। देखो तुम लोग घबराओ नहीं, घबराओ नहीं, तुम्हारे पापा को मैं समझाऊंगी, मैं कहूंगी उनसे कि अपने बच्चे को पढ़ाइए लिखाइए। तुम लोगों का जिंदगी बर्बाद हो जाएगा ऐसे में अगर पढ़े लिखोगे नहीं हमला तो। तो छो गए पले के, लेकिन पलेते तब ना गाल जान, नहीं पलबे ते ना हम नहीं पले छी। बात तो सही कह रहे ओ हो। रे सरबा साहब, अतरा के तू पढ़ाई करल है, पढ़ाई हैं? तोरा 20 दिन हम कहलियौ जे पढ़ाई लिखाई बाबू, तब छोड़। क्या कर रहे हो, क्या कर रहे क्या हो? हो जाए? सुनिए, सुनिए, मेरी बात सुनिए, क्या कर रहे हैं बाबू? तोरा हम 20 दिन कहै जे पढ़ाई लिखाई जाय बंद कर, हैं? कोची रे? कोची? काम धंधा, काम धंधा आप क्या कर रहे हो, पागल? छोड़िए, छोड़िए बच्चे को। तोरा कहलियौ भुस्सा ढोएले, आ से तू भुस्सा नहीं ढोला, हैं? देखिए हमारे कहलियौ माल के सानी लगेबे, से सानी लगेला, मेरी हैं? बात सुनिए, क्या आ ई खेती में बकरी छोड़ के आयल हन। अखनी हम बकरी के पकड़ के बांधल खुट्टा पर। हम्म? मैडम है, मैडम। मत सुनिए, मत मारिए, मैडम है, बाजवेला बाप। बस कीजिए, मैंने ही लोग बुला के लाया है। सब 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 फाड़ देबो हम। अते बोल महर रे। अरे कैसे गार्जियन है आप? अकेले हम काम कोई कोई हमरा हर पस्त भ जाइ है। ई छिरहारा खेले, छिरहारा। आप कर क्या रहे हैं, कर क्या रहे हैं? क्यों मार रहे हैं बच्चे लोगों को, हैं? क्यों मार रहे हैं? छड़ा। देखिए हमें, मेरे पास इतना अंग्रेजी मत झाड़िए, ठीक है ना? के छी अहाँ समझाए वाली के? मैं इस बच्चे का मैडम हूँ ना, जिसके पास मैडम आपने हूँ। जिसको आपने कहा है इसको पढ़ाने के लिए, अगर मैं पढ़ाती हूँ तो इसको पढ़ने पर ध्यान क्यों नहीं देते? पढ़ाई लिखाई केला से कुछ नहीं कह सकै है, हैं? ई आइ काल्हि के छड़ा इंजीनियर नहीं बन जेतै, कलेक्टर नहीं बन जेतै। पढ़ाई लिखाई कराइए ना, हमरा सिखाबैया हमरा। तब आप गलत सोच रहे हैं, गलत सोच रहे हैं। अरे पढ़ लिख के इंसान क्या नहीं बन सकता है, क्या नहीं बन सकता है। अगर ये अच्छे से पढ़े लिखेगा तो आगे जो चाहेगा वो बन सकता है, लेकिन अच्छे से पढ़ेगा तो जे आप- आदमी शुरू से घर के काम काज नहीं करते वो अगाड़ी की कऽ सकै? ये की बच्चे कऽ सकै? ये बच्चे घर के काम करने लायक है? ठीक से बकरी चराबैया, हैं? ठीक से जे मार के साथ नहीं लगबैया। सुनिए हमारी बात। भूसा सबके गांव में ढुआ गेलै खेत में के भूसा, आ ई सब भूसा नहीं ढोलक हन। तो इस बच्चे सबसे वही घर का काम ही करवाइएगा, भैंस चरवाइएगा, बकरी चरवाइएगा। तो भाई बैठैया खाली खेत है, आय? आ जाकर खेत में हगतै। तो भैंस चराने से, बकरी चराने से, घर का काज करने से इसका जिंदगी कट जाएगा ऐसे ही? हाँ, जब तक काम नहीं करते तब तक जे एकरा जे घर में हम चैन से नहीं नहा देबै। अरे आप तो मूर्ख तो है ही है, कम से कम अपने बच्चे को तो पढ़ाइए, अपने बच्चे को तो पढ़ाइए कम से कम। हाँ क्या कर रहे हैं आप? क्यों भैंस चरवाते हैं इससे? इसको अच्छे से पढ़ाइए लिखाइए, अच्छे स्कूल में नाम लिखवा दीजिए। एक तो स्कूल में पढ़ता नहीं है, मेरे पास बस ट्यूशन पढ़ता है, उसमें भी आप बाधा डाल रहे हैं, क्यों क्यों? हाँ आप सोचते हैं कि मैंने बस भैंस चराया तो मेरा बेटा भी भैंस चराए, गलत सोचते हैं आप। ये जरूरी नहीं है कि भैंस चरवावा का बेटा भैंस चराए, पढ़ लिख के आगे भी बढ़ सकता है, अच्छा इंसान बन सकता है, गांव घर का नाम रोशन कर सकता है। ये क्या कर रहे हैं आप? मत कीजिए ऐसा, इस दोनों का जिंदगी बर्बाद मत कीजिए। इसका जिंदगी सुधारने और बिगाड़ने में दोनों का आपका हाथ में, आपके हाथ में है, या तो सुधारिए या बिगाड़िए। अब आप ही सोचिए, इसको यही आगे बात तो है बढ़ाइएगा कि या बाबू। पीछे रखिएगा, यही आपकी तरह जो कि जिंदगी भर भैंसे चराते रह जाए, जैसा बाप वैसा बेटा सबको कहते रह जाए। आपके हाथ में है, कहिए क्या करिएगा? इसको पढ़ा लिखा कर आगे बढ़ाइए या गांव में ही रखिएगा? बाबू सही बात मैडम जी को है तू, इसको सही पढ़ने बात के लिए कहै कितना छथुन। मन है कि मेरा पापा पढ़ाए लिखाए, अच्छे स्कूल में नाम लिखाए, इतना मन दिल लगा कर पढ़ता है, लेकिन बेचारा इसको टाइम ही नहीं मिलता है, तो कैसे पढ़ेगा? तोरा कैसे पढ़ेगा? कारण आइ देखा हम नचबाज बनल जाइ छी धीरे धीरे। आइ अब कहनी खाए लगलू, या बकली चलबैत चलबैत बिल्ली पिए लगलू, सिगरेट पिए लगलू, जब तक तू यहाँ भी गाले चा गमला। नशा पान तो पीना हम नहीं सीखे रहियो। तऽ की करबै? तो की बात करबै? बोल गलत देबै तल के तऽ चाट, घर के काम काज न करे ले। देखिए गलत तल के चाट लेबै तऽ गलते चीज ने सीखबै हो। आइ जहाँ भैंस चराने जाता है वहाँ लड़के सब जो भैंस चराने बकरी चराने जाते हैं, वो अच्छा लड़का तो नहीं होगा, पढ़ा लिखा तो नहीं होगा, अनपढ़ ना होगा, मूर्ख ना होगा, तो वो सब क्या करेगा? नशे पानी ना करेगा, तो उसके साथ ये सब भी रहता है, तो यही सीखेगा। मैडम क्षमा कऽ दिया हमरा, क्षमा कऽ दिया, अहाँ हमरा आँखि पर के पट्टी हटा देली, आइ हमरा आँखि खोलि देलहुँ। एतेक दिन जे अंधेरामे छली, हमरा कोनो समझमे नहि अबै छल की करू की नहि। लेकिन आइ एतेक बात बाजि कऽ हमरा आँखि परके पर्दा हटा देलहुँ। आब कोनो तरहके दिक्कत नहि होतै, चाहे बेटाके पढ़ाबै खातिर हमरा जे किछु करय पड़ै, कमाबे पड़ै, खटाए पड़ै, हैं, लेकिन हम एकरा नीक जकाँ पढ़ेबै लिखेबै। इस बात पे आप ध्यान दीजिए, आपके बच्चे बहुत टैलेंट है, इसको पढ़ाई लिखाएगा तो जरूर आगे बढ़ेगा, आपका नाम रोशन करेगा, गांव घर में कहेगा कि हाँ ढोरबा जी का बेटा जा रहा है, आप ही का नाम नहीं चलेगा। ठीक है मैडम। इसलिए इसको अच्छे स्कूल में एडमिशन भी करवा दीजिए, मेरे पास ट्यूशन भी पढ़ेगा। अहाँ जेनाहिते कहलियै हन ओनाहिते हम स्कूलमे नाम लिखा देबै आ यहाँ लग टीचर पढ़तै। सही है ना? जी। तो कल से मैं टाइम पे पढ़ाने आ जाओ, पढ़ने देंगे ना आप? जी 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 जी। चलिए बच्चे लोग, आइ दिन के बाद कोनो शिकायत नहीं होते। तुम्हारा पापा बउआ। तुम लोगों को पढ़ने देगा। तू दुनू खुल के पढ़िहा, बुझला? आ जे किछु के जरूरी पड़तै किताब कॉपी आ पेंसिल के हमरा कहिहा, हम खरीद के देबा। चलिए ठीक ठीक है है बाबू, ठीक है। आ माल महीस आ खेत पथार सब अपने देखब हम। देखिए मेरा टाइम वैसे भी हो गया, मैं जा रही हूँ, अब कल से टाइम पे पढ़ाने आ जाऊंगी। ठीक है आप मैडम, ठीक। बच्चों को टाइम पे तैयार रखिएगा, ठीक है? ठीक है, जा। ठीक है। अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छी? मैडम ठीके कहलखुन जे बच्चाके जेहन संस्कार देबै बच्चा ओहने टाइपके बनि जाइ। आँय रे, हम मूर्ख भेली एहिके मतलब कथी? धियापुताके मूर्ख बना दियै? रे अपने नहि पढ़ली से नहि पढ़ली, लेकिन बच्चा सबके पढ़ाओ लिखाओ, ओकरा नीक संस्कारी बनबियौ ताकि अहाँके नाम रोशन करत। ताहि दुआरे जे पीछे हम गलती केलियै ओहि बातके दोहराबैके अपने सब कोशिश नहि करब। हमरे नाही तऽ अहाँ सब नहि बनि जायब। बच्चाके पढ़ाओ लिखाओ, शिक्षित बनाओ।